तुम अपने घर को जाओगे। फिर एक लड़का एक लड़की से साथिया नहीं जाना कि जीना लगे साथिया। स्कूल में छुट्टी भऽ गेलै आ लाली कतऽ रहि जाइ से नहि जानि। आ हम एलियै आगे इशारा कऽ देने छलियै कि लाली तू ओहि अड्डा पर भेंट करै लए, आ से अभी तक नहि एलै हन। कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानि। रे आबि गेली? इशारा कऽ के केम्हर चलि गेलियै तू? ए हम तऽ एते पर इंतजार तोरा करै छी। खोजैत खोजैत हम उम्हरे अटकि गेलियै। तोरा पता हो कि हमर सबके लव पॉइंट ई जगह है, तऽ फेर तू एकदम केनी केनी भटकि जाइ छी। ना ओ छौरी बतियाए लगलै ने उम्हर। हँ। तऽ उम्हरे रहि गेलियै। कोन आइ कोन कोन विषय भेलौ? ए आइ फिजिक्स भेलै, केमिस्ट्री, बायोलॉजी। हाँ। बाप रे, साइंस वाली जे मैडम आयल छलो हाँ। तत मारि मारलक, देखै छी हाथ के एकदम फुला देलको। हम तऽ बड मार नहि खिसिया बब केलियै। कटवाली जे मैडम हो कोन बड मारि मारे ही कन, ओकरा डर से हम पता हो हम बेंच तर में घुसि जेबो जे कहीं मारे ने। हमरा जे मारतै तऽ हम झोटे धऽ लेबै। हँ, हम नहि बुझबै मैडम या छी। की करबी? आब हम बच्चा थोड़ी छी मार खाय वाला रे। केहनो है तऽ गुरु है ना, गुरु जे ज्ञान दे है सिखबे है, मारे पीटे तऽ अपने सबके भलाई के लिए। रे अहिना कहलियै, कोनो गुरु के झोटा थोड़ी धरै छी की? खैर ओ सब छोड़। हाँ। अपन सबके तऽ पढ़ाई लिखाई के बाद स्कूल टाइम में आ प्यार मोहब्बत के बात करना की, स्कूल से छुट्टी होए तऽ अपना सब कतऽ जाइ छी ही? हम तऽ स्कूल में रहै छी तऽ हमरा ध्यान लागल रहैए कि कब छुट्टी होय, कब छुट्टी होय जे हम मंगला से भेटा जाए। हम हूँ मास्टर साहब पढ़बे तऽ बोर्ड पर हमर ध्यान रहतो तोरा पर। हाँ। हाँ। जेना आ लागत हम ओहि बोर्ड के ऊपर जे घड़ी एकटा छौ हाँ। ओहि पर तकैत रहै छियै कि कखनी 3 बजे, कखन 3 बजे हाँ, आ कि हम- घंटी टनटनेतै। घंटी टनटनाय आ जल्दी चलि जाउ तोरा से भेट। घरो जाय पड़ै छै ने, हमर माय चिचियाए लगै छै। हम्म। फेर जब एतऽ से तऽ बर्तन बासन मजबै। चल ओ सब छोड़। का? तू हमरा से शादी कहिया करबी? आखिर हम सब छुप छुप के कब तक मिलत रहबे? अखन तोरो पढ़ाई पूरा नहीं भेलौ आ हमरो पढ़ाई पूरा नहीं भेलै, अब पूरा हुआ दही ना। देखिए हम तोरा चाहै छी, तो हमरा चाहै छै, तऽ एहि दुनूके बीचमे तेसर कोनो आबही वाला नहि छी। पढ़ाई छी एकटा तऽ तोरो जरूरी छौ, हमरो जरूरी छै से ना। तऽ है, लेकिन हमरा धोखा नहीं ना देबी? कहियो नहीं धोखा देबो। सच्चा दिल से प्यार करै छी ना? एकदम अंदर दिल से। कसम से? तोहर शपथ कहै छियौ। अच्छा। अच्छा तू हमरा कते चाहै छी रे? बहुते, जान से भी ज्यादा। हाँ। हाँ। देखै छै स्कूल में एते छौड़ा सब स्मार्ट स्मार्ट छै की, हम्म। लेकिन तोरा हम चाहै छी तऽ तोरा से स्मार्ट हमरा कोनो नजरे नहि अबै छै आब। सही बात। की प्यार आ कोनो एके आदमी से भेल जाए कयल ओ जाए। दूगो छौड़ा जे छै टोला पर वाला हम्म। से हमरा पाछा लागल रहै छै, लेकिन हमरा दिल में आब जगह कतऽ छौ जे तोहर सबके एंट्री हेतौ की? सही बात। हाँ। आब तऽ तू मंगला हमर तऽ छी। मंगला तऽ एंट्री कऽ गेल छै झटक के। प्यार की कागज पे दिल की कलम से। जा रे, हमर कलम छूट गेलै हमरे। कतऽ छोड़ देली? उम्हरे। अच्छा घरे राखल छी। प्यार की कागज पे दिल की कलम से पहली बार सलाम लिखा, पहली बार सलाम लिखा मैंने, खत महबूब के नाम लिखा मैंने, खत महबूब के नाम लिखा। बाप रे, हम ने तोरा से नहीं भेटै छी तऽ हमरा खाय पिए के मन नहीं होइत रहैया। ओहिसँ ज्यादे तऽ हमर हाल रहै रे। स्कूल जाय के लेल तऽ हम कमे तैयार होइ छियै, घर से निकलै छियै तऽ पूरा ध्यान हमरा रहैया तोरे पर। हमरो ध्यान रहे एकदम तोरे पर। माय पूछतो रहतो, रे बा खा ले ना रे, रे खा ले ना। हम कहबै नहीं माय, हम नहीं खेबो, एहि दुआरे कि तोरा देखै छियौ तऽ हमर भूख प्यास सब कुछ मिट जाइ है। हाँ। तोरा देखिए के मन हमरा भरि आ जाइ। जल्दी रहै छै ने कि कखन जाउ कखन जाउ, मन छटपटाइत रहै है। हाँ, एक दूसर के देखेला ना। देखेला, हाँ। देखिए हमर हमर लीड उमरे गिर गेलै रे। रे हमरा पढ़े ला एगो पेन दिहे। कोई बात नहीं, हम अपन वाला पेन दऽ देबो, चिंता केला करै छै? एना होतै हमरा घरे धनारी में एकटा राखल। और सब काम? और सब सब ठीक है का। हे देख, जानै छै स्कूल अगर हम नहि जैतियै तऽ तोरा से भेटऽ के लेल हमर दोसर कोनो उपाय नहि छलैया। हाँ, से ताहि तऽ लेल है। समय से चाक से हमरा निकलऽ पड़ै छै। हमर माय बुझै छै कि पढ़े में मन लगै नहि छै, एकदम समय से जाइ छै आ कनि लेट होइ छै चलि अबै छी। आ लेट होइ छै तऽ मायके की कहै छै जानै छै? की? हाँ? की कहै छी? आइ किताब गिर गेल छलै केम्हरो तऽ आइ आइ कलम गिर गेल छलैया, आइ हम ने एक्स्ट्रा विषय पढ़ऽ लगलियै, से सब कहि दै छै। हमर माय आओर फूलके रजाइ भऽ जाइ छै। अच्छा सुन ना। हाँ। मन करे कि तोरा हम हमेशा देखैत रहूं, तू नजर के सामने रह, हम नजर के सामने रह। हमरो ही ना मन होइत रहैया। कागज कलम दबात ला लिख दू दिल तेरे नाम करू, कागज कलम दबात ला लिख दू दिल तेरे नाम करू, दिल क्या दिल क्या तू जान भी मांगे तू दे दू दे दू दे दू, कागज कलम दबा तिला लिख दू दिल तेरे नाम करू। ठीक छौ, हम जाइ छी की? जाइ छी। ज्यादा लेट होतै तऽ हमरा माय गोसाय लगै छै। सुन ना, हम ओना नहि जाय देबो, खाली खाली नहि जाय देबो। हाँ। एकटा चुमा दे तब जेबो। चुम्मा। चल, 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 चल। बाप रे। सुन ना, हाँ। हम सब चाहे छी कि हमर सबके प्यार एनाहिते सलामत रहे, एनाहिते हंसी खुशी से मिलैत रहे की। हाँ। फेर काल्हि खुना पक्का आ जाए टाइम पर की। हाँ, हम तऽ चाहै छी 3 बजे से पहिने ही जे छुट्टी भऽ जैतियै हाँ। तऽ हम सब आराम से वेट करैत रहै छी। अखन तऽ टेंशन रहै छै ने कि समय पर घरो जाइके छै, तोरो आ हमरो। हमरो माय खोजैत होतै। ठीक छै, ले जो। ठीक है, जाइ छी की। पेन लेने ही है कल। ठीक ठीक, हम लेने अबो। कतेक एहिमे छै माटि गर्दा। ठंडाके टाइम छै, कहने छलियै घूर कऽ देबै साँझमे। धिया पुता सब माटि ताटि सबटा कॉफी सब एहिमे आनि कऽ धऽ दियौ, सब चीज बाहर सोहारि कऽ। पत्ता पुत्ती सब चीज आ बिहाड़ि सबटा रहै है। माय गे। की एला? हाँ, कथी करै छी गे? की करै छी? काज करै छियै। की करबै से कह। कखन गेली? अखन एला है? पेन खस पड़लै कतौ। अरे केना खस पड़लो? अच्छा सुन, एला तू चिंता नहि कर, बुझली? तोरा हम औजार बक्स खरीद देबो। ठीक नयका? नवका। बाप रे, नयका हमरा खाइ छै 1000 बक्स कीन देले, सब छौड़ी के देखाबै स्कूल में। सबके देखैया। सुन ना, हाँ। हमरा ई सपना है जे हम अपना बेटी के डॉक्टर बनाबी, पढ़ा लिखा के इंजीनियर बनाबी। जे एहि गाँव में कोई ने बनल छै ओहि पद पर हमर बेटी जाय, उ जॉब हमर बेटी करे। डॉक्टर बनू एकदम। तऽ पहिने तोरा बीपी के सुइया देबौ। एते हमरा चिचियाइत सुइया? रहै छै ने, तो पहिले बीपी के सुइया तोरे देबौ, डॉक्टर बनबौ तऽ। अच्छा हाँ, हमरे पहिले इलाज कऽ दिहे। हाँ। बुझली ना? तऽ बढ़िया बात ना। तू जे रहबे डॉक्टर आ हमरा इंजेक्शन, मोन खराब भऽ जायत आ इंजेक्शन दऽ देबे तऽ जे मोन जे खराब होइया तऽ बाबू तऽ घर पर रहै नहि छथुन। ना। तऽ देखै छी फोन करै छी डॉक्टर के तहन आबैया, आ घरे में डॉक्टर रहत तऽ की बात छै से कह ना। हमरा नहीं डॉक्टर उक्टर बने के ये, रह दे। किया किया नहीं तोरा बने के है डॉक्टर? ना किया नहीं बनबे? एहन पे कहल तो होइ छी कि और का दुनिया में छै पागल आदमी कहाँ के रहतन? तोहर माथा घसक तसक गेलो हन के कि सनाइ गेलो हन तोहर माथा? ना उ बात नहीं छी, हमरा कतौ नहीं जाए के या, हम एते रहबो, एते पढ़ाबे के मन छौ पढ़ो, हम बाहर नहीं जबो। कियाक ऐसन तोहर टिकी गाड़ल हौ? माथा के केस को गाड़ देने हौ? ना एते रहबे? उ बात नहीं छी माय के। तऽ कोन बात छौ? तू किया कहै छी हम नहीं जाब? की भऽ गेलौ तोरा? कहलियौ कि कथी तू कहलिही हमरा? जे स्कूल में हम पढ़ै छी ना, ओतऽ लोक इंजीनियर डॉक्टर बनतै ओहि स्कूल में? नहीं, से कह के मतलब नहीं छै। जे स्कूल में हम पढ़ै छी ना, तऽ हमरा से 2 क्लास आगू छै एकटा लड़का, समझले? लड़का? हाँ, तऽ ओकरा से ने हम प्रेम करै छी, ओहो करै छी हमरा से। हमरा एहन प्रेम प्यार बुझै छियै, बुझली ना? तोरा जाय के छौ तऽ जाय के छौ। हम नहीं जेबौ कतौ। किया नहीं जेबही? तू ही एगो बेकहल छी बच्चा की दुनिया में और कोई छै नहीं? तू जे करबही से कर कर देबो तोरा, कि हम जे करबो से होतो? तोहर हम माय कि तू हमर माय? तो हमर माय छै, लेकिन हमरो बात तऽ कहियो सुनी। तोहर बात की सुनियो? तोरा बर्बादी के रास्ता पर जा दियाओ नहीं? अगर लोग सुनते तऽ की कहते? बाप रे बाप, के तू जाके पाग छलो गए आ पाग के तू कतऽ कतऽ आबै छी? हैं? आगे हम ककरो लेके भागि थोड़े गेलियै, जे भागि नहि गेलियै, या हम किछु एहन गलती थोड़े केलियै जे बाबूके माथके पाग के चीज घस पड़तै। हम तऽ प्रेम केलियै ने, प्रेम कयलासँ नहि होइ छै, भऽ जाइ छै, अपने भऽ जाइ छै। आ ओहो हमरासँ करै छै, हमरासँ बियाह करऽ चाहै छै। हम कतहु नहि जेबौ। ई सब तोहर नहि चलतौ कुछो, बुझलिही? हम जे करबौ से होतौ। तू कान खोल के सुनि ले, तोरा जा पड़तौ पढ़ै लए। हम नहि जाब, हम कतहु नहि जायवला छी। किताब के तू किया पटकऽ लगे? कोन लगै छी? हमरा घरसँ नहि निकाल। घरसँ नहि निकाल। हम जे ई जानती हो जे तू एहन कुपात्र पैदा लेबे तोरा हम पेटे में मार देती हो, बुझलिही? जे नहीं तू जन्मिबते, नहीं तू होते हमरा कोख में, नहीं तू एहन कुकर्म कुकर्मी तू बनते, बुझलही? बाप रे बाप, नाक टिकटा के छोड़ देलक। अखने हमरा घूम निकलब अंगना से बाहर तऽ सब कहत अहाँके बेटी एहन भेल। हाँ, कोन कुकर्म केलिए यहाँ? प्रेम केलिए ककरो से, वाह हमरा से करै छी माय के। तैयो प्रेम के लिए, प्रेम के लिए, प्रेम प्रेम के लिए अखने तोरा हम प्रेम फांसी लगा देबो, प्रेम तोरा हम करा देबो, प्यार करा देबो। केहन होइ छै से ई छोरा तोहर के छै गे? एक दिन ला उ छोरा तोहर भेल, तोरा प्रेम कऽ लेली, आ हम जे जन्मेलियो से हम नहि माय तोहर हैं? तोहर जन्मदाता नहि हम। चल भाग घर से, नहीं हम रहब। घर में हम नहीं रहब तऽ हम तोरा पीठ पर राखि देबो। तोरा हम पीठ पर राखबो। तोरा हम राखबो। तोरा केहन होइ छै से। भाग जो, जो भाग। भाग नहीं जा तऽ नहीं रहऽ देबो हम घरमे। एहन कुपात्र के कुकर्मी के हम नहीं राखब। कतऽ जाबे हम घर छोड़ के? जो भाग जो, जतऽ जेबे ततऽ मर जो, काटि जो, जर जो, ट्रेन में काटि जइया जो ना, लेकिन हम नहीं के नहीं रहऽ देबो तोरा। तऽ खुशी खबरे लऽ कऽ एला हमरा लगमे, हम खेनाइ बनेने छी जे हमर बच्चा आयत तऽ खायत ना। केना केना के दुख तकलीफ हम काटै छी से एगो हमर दिल जानै है, आ ई एहिठिन प्रेम प्यार के चक्कर में पड़ल है। हम जैतियो तऽ स्कूल तोरा टपा देतियो गे ना, यह काज तोरा कर देतियो हम। जो भाग, नहीं हम रहब। कन्ने खींचने से नहीं कुछ होय वाला छौ, बुझलिही? गोर लगै छी, हम कतऽ जाउ? कतऽ जेबे? जो एहि छोरा लग, बुझलिही ना? जो ओकरे लग में, ओकरा घर में बैस कर रहिया। तोहर my कतऽ से एलो? My आइ रहतियो तऽ हमर कहल मानता ना? टिकट के कैंसिल कराऊंगा हम। तोरा ई दिमाग में सेट करे है अखनो? तू कहै छै जो हम एमे हम पढ़ब, हम चलि जाब बाहर। तू कहै छै हम घरे में पढ़ब, घरे में लिखब, घरे में तोरा सबटा रहतो हैं। नहीं जेबे बाहर तो भाग हमरा घर से, भाग हमरा घर से कहलियो, भाग हमरा घर से, जो एतऽ से। कुपात्र बच्चा कहाँ के रहतन? हम नहीं जानली जे एहन होइत, नहीं तऽ ई जनमल तऽ एकरा हम सॉरी घर में नून चटा कऽ हम मारि देने रहितहुँ। है मेरी नटखट की, नटखट की कॉलेज की, कॉलेज की लड़कियों, लड़कियों you मोहब्बत से। प्रेम करनाइ कोनो गुनाह छै? ओ तऽ ककरो ककरो से भऽ सकै छै। से हमर माय एते हमरा मारलक, मारलाके बादो मानि जैती तब ने, नहि मानलै। एहि मंगलासँ भेँट कऽ लै छियै, तकरा बाद कहलकैए ने जो ट्रेनमे कटि जो। मंगला हमरा अपना लेलकै तऽ ठीक छै, आ नहि तऽ ट्रेनमे कटिए जाउ। जीके की करबै? अपना घरसँ निकालिए देलकै। सुन ना। हँ। कथी लए कनै छी? कथी लए कनै छी? की भेलो? बोल ना, कथी लए कनै छी? की भेलो? भेलै कि मंगला घर गेलियै ने तऽ लेट भऽ गेल छलैए, तऽ माय हमरा कहलकै कतऽ लेट भऽ गेलौ? तऽ हम कहलियै कि कलम गिर गेलैए, तऽ खोजैत खोजैत फेर इसकुलमे दोबारा चलि गेल छलियै, तऽ लेट भऽ गेलै, बुझि गेलैए। तकरा बाद हमर माय कहै छै कि जे हमरा बड्ड शौक यए कि एहि गाँवमे कोनो डॉक्टर नहि छै, जे बाहरसँ डॉक्टर आनाबऽ पड़ै छै, देह नहि ककरो होइ छै, तऽ जे हमरा शौक यए आ तोरा बापके कि तू पढ़ लिखके ने डॉक्टर बन, जे तोरा ने कल्हेके टिकट छौ भऽ गेल बाहर, तोरा डॉक्टरी पढ़ऽ लेल भेजैके लेल हम सब टिकट उकट करा देने छी, सब व्यवस्था भऽ गेल छै। तऽ हमरा मायके हमरासँ पूछऽके चाहिए ने, हमर माय हमरासँ पुछलैए नहि। हम बाबू माय मिलके टिकट उकट सब किछु करवा देने छी, बाहर पठाबऽ ला हमरा डॉक्टरी पढ़ऽ ला। ओकरा बाद मना केलियै तऽ हमर माय बड़ा मारलक हमरा आ घरसँ निकाल देलकौ। आ तोरा दिया कहली कि हम प्रेम करै छी, तब दौड़ मारऽ लागल हमरा जोर जोर से। कहै छी कि बापके पगड़ी खसा देली तू, बापके पाग तू माथके पाग पैरमे राख देली, कि हमरा घरमे नहीं रहतो, जो ने ट्रेन में कटि जाइए, बस में कूद जाइए, तेना कहै छलौ। हम बहुते मारले मंगला, सब घर से निकालिए देलकै, आब कतऽ जेबै हम? सुनना। लेकिन मंगला, तोरा बिना हम जी नहीं सकै छी। तोरा बिना हमहूँ नहि जी सकै चललियै। पता हौ, तोरा तऽ मारबे केलको, हमरो हमर माय बाबू दुनू मिलके मारलको। हमरा कहै छलै कि तोहर आब दोसर जगह बियाह कऽ देबो। तोहर? हाँ। हम तऽ तोरा बिना रहि नहि सकै छियौ, हम दोसर जगह कतऽ बियाह करबै? तऽ जो ने, तोर बाप माय कहिए रहल छौ दोसर जगह बियाह कऽ ले। हमरा बाप मायके तऽ शौक छलै कि हम पढ़ लिख के डॉक्टर बनतियै, तऽ डॉक्टर बनल तऽ हम तैयारे छियै, लेकिन कोइ चीज बाहर पठा देतै। पढ़ल तऽ हम बाहर जेबै, डॉक्टरी पढ़ाइ पढ़ब, फेर हम तोरा बिना जी नहि सकै छी, तऽ हम ओतऽ पढ़बै की? कही ने तो। सुन ना। तोरो माय बहुते मारलौ हँ? बड मारि मारलक माय बाबू दुनू। तोरा तऽ माय मारलक, हमरा माय बाबू दुनू मिल के मारलक। आ कहै छलो पढ़ाई लिखाई बंद कर, तैयो हम बहाना मारि के देखै छी कॉपी किताब लऽ के तोरा से भेंट करे ला हम चलि एलियो। कहै छलै कि तोरा अब कहीं नहि जाइके, पढ़ाई लिखाई बंद कर। काल्हि खुना लड़की वाला आ रहल तोरा देखे दिन उन सब कुछ फाइनल करे ला। तऽ जो बियाह कऽ। नहि लाली, हम तोरा सिवा ककरो बियाह नहि चाहै कऽ छियै। बियाह भऽ जेतौ, लेकिन हम कतऽ जेबै? हमरा तऽ घरो से बाहर कऽ देलकै। हम तोरा बिना नहि जीत सकै छियौ लाली। सुन ना, हम चाहै छियै कि चल कहीं दूर भागि चलै छी दुनू आदमी। भागबे तऽ तोरो बाप माय के इज्जत जेतौ, हमरो बाप माय के इज्जत चलि जेतै, आ तकरा बादो की भेटतौ? बदनामी। ऐसे नीक तऽ हमरा मन होइए मरिए जैती, जी के की करबै? जै प्यार के बाप महतारी के आशीर्वाद नहीं भेटल, जै जोड़ी के बाप महतारी के आशीर्वाद नहीं भेटल, उ प्यार कोन काम के, उ जिंदगी कोन काम के? ऐसे नीक तऽ मौते अपना ली तऽ ठीक छै। सही कहले तू ललिया। कम से कम साथ जी नहीं सकै छी तऽ साथ मरि तऽ सकै छी ना। नहीं तो हमर तोहर प्यार के खिलाफ पूरा दुनिया जमाना है। हमर माइयो बाप ने राजी हो, तोरो माय बाप ने कहियो राजी हो तो नहीं होय देतो। आ दुनू गोटा एक गांव के छी, ई कहियो जिंदगी में नहीं होय देतो। गांव समाज के लोग जात पात ऊंच नीच हमेशा ई बीच में लाबैत रहतो आ हम घर कहियो से पूरा बाहर नहीं कऽ होय देतो। देलकै तऽ हम कतऽ जेबै? कहीं न। तो तोरो घर में जैतियो जो तोहर बाप महतारी राजी रहितियो। तोरो तऽ घर में एकटा छै से ने मारपीट तऽ सब किछु कहिए देलको, नकारिए देलको। आब की हेतौ? हम कतऽ जेबै? कह देतौ। सुन ना, सुन ना, कानने आब काने के समय नहीं। चल दुनू गोटा कहीं आत्महत्या करै छी, या तऽ ट्रेन में कटि के मरि जाब, नहीं तऽ कतौ पोखरी में डूबि धसि के मरि जा, नहीं तऽ जहर माहुर खा के मरि जा। जी के की करम? तोरा बिना एक पल भी नहीं जी सकै छियौ। हिम्मत से काम ले अब। कोने चल। कुछ से नहीं काम होतो। चल दुनू गोटा गई मरि कटि जाइ छी। कम से कम साथ जी नहीं सकै छी, साथ मरि तऽ सकै छी ना। सुन, तू ओते रुक, हम रस्सी लऽ के आबै छियौ। तू एते रुक, हम तुरंत गेलियौ, तुरंत लऽ गेलियौ। तू एते रुक, हम आबै छियौ। हम रस्सी लऽ के चलि एलियै। अब तू हमरा जी भर के देख ले, हम तोरा जी भर के देख ले छियौ। आइ के बाद दुनू गोटा के ऊपरे में मिलन होते लाली। चल मंगला, साथ जी नहीं सकै छी तऽ साथ मर तऽ सकै छी। धरती पर हम दुनू एक नहीं भऽ सकलियै, लेकिन भगवान घर में एक तऽ भऽ के रह सकै छी ने हम दुनू। अपने दुनू के ही आशा देखला के बाद न हर स्कूल में हर लड़का लड़की के प्रेम करे वाला के गार्जियन कहियो ओकरा दुनू के जुदा नहीं कर सकै छी, कियाकि हमसब ककरो इज्जत मान मर्यादा लऽ के नहीं जा रहल छी। बस हमसब अपना अपना जान से जान से जा रहल छी। ललिया। चल, अपना सबके नसीब में यह लिखल चले। ले, तू हमरा ला चल, हम तोरा ला चलै छी।